अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। भारतीय वायुसेना प्रमुख air chief marshal A P Singh रवि के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सं भेंट कयलनि। वायुसेना प्रमुख ए पी सिंह काल्हि दुपहरिया में प्रधानमंत्री आवास पहुंचला। एतय ओ लगभग 40 मिनट धरि प्रधानमंत्री सं भेंट कय महत्वपूर्ण विषय पर जानकारी देलनि। बिहार विधानसभा चुनावक सुगबुगाहटक बीच केंद्र सरकार जातीय जनगणना के ऐलान कयलक अछि। राजनीतिक दल द्वारा सम्मेलन, सभा आ रैली के आगाज भ चुकल अछि। मुख्यमंत्री नीतीश कुमारक पार्टी जदयू सेहो चुनावी रंग में आबि गेल अछि। बिहार चुनावक मद्देनजर जदयू केर महत्वपूर्ण बैसार 6 आ 7 मई के बोधगया में होबय वाला अछि। बैसार में प्रदेश, जिला आ मंडल स्तरक सब प्रवक्ता के बजाओल गेल अछि। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी एंथनी अल्बानीज के ऑस्ट्रेलियाक प्रधानमंत्री के रूप में दोबारा चुनल जायब आ आम चुनाव में हुनक पैघ जीत पर बधाई देलनि अछि। प्रधानमंत्री मोदी कहलनि जे ओ अल्बानीज संग मिलकर भारत आ ऑस्ट्रेलियाक बीच मजबूत रणनीतिक संबंध के आगू बढ़ाबय आ इंडो पैसिफिक क्षेत्र में शांति, स्थिरता आ समृद्धि के साझा लक्ष्यक संग आगू बढ़य लेल उत्सुक छथि। आरजेडी नेता तेजस्वी यादव पटना में आयोजित अति पिछड़ा जगाओ रैली के संबोधन करैत लोक सँ 20 बरख पुरान एनडीए सरकार के बदलबाक आह्वान कयलनि आ वर्तमान बिहार सरकार के खटारा गाड़ी कहलनि। विदेश मंत्री एस जयशंकर आर्कटिक में भू राजनीतिक मुद्दा सब पर भारतक रुख के प्रभावित करबाक प्रयास क रहल यूरोपीय देश सब पर तंज कयलनि। ओ कहलनि जे भारत साझेदारक तलाश करैत अछि, उपदेशक नहि, आ यूरोपक किछु हिस्सा एखनहु एहि समस्या सँ जूझि रहल अछि। अधिकारी सबके लक्ष्य निर्धारित करैत निर्देश अछि जे प्रतिदिन हर अंचल सँ अधिक सँ अधिक कृषि विद्युत कनेक्शन जारी कयल जाय, जाहि सँ राज्य में सिंचाई सुविधा के मजबूती भेटय आ किसानक उत्पादकता में वृद्धि होय। 3 मई के शुभ सीता फाउंडेशन के तत्वावधान में स्थानीय बिहारी समाज सेवी लोकनिक बैसार पूरा भेल। मुख्यमंत्री क्षेत्र विकास योजना के तहत विधायक ऐच्छिक कोष सँ नवनिर्मित प्राथमिक विद्यालय भवनक लोकार्पण बेनीपुर में भेल। बेनीपुर प्रखंड क्षेत्रक उफरदाहा गाम में संगीत में 7 दिवसीय श्रीमद् भागवत कथा केर शुभारंभ कयल गेल। कथा केर शुरुआत कलश शोभा यात्रा के संग भेल। वर्ष 2034-35 तक बिहारक लेल अंतर्राज्यीय संचरण प्रणाली संसाधन पर्याप्तता योजनाक संबंध में एकटा महत्वपूर्ण बैसार भेल। विस्तृत समाचार पढ़े लेल फॉलो करू मैथिल पुनर्जागरण प्रकाश केर वेबसाइट, व्हाट्सएप चैनल, फेसबुक के प्रोफाइल पेज आ समूह एक्स एवं यूट्यूब चैनल। एहि के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।